मिथिला टीवी मैथिली भाषाक न्यूज चैनल में अपने स्वागत अछि। प्रस्तुत वीडियो न्यूज अखिल भारतीय मिथिला संघ के अछि। अखिल भारतीय मिथिला संघ केवल मैथिल समुदाय के एक संस्था नहीं, अपितु मिथिला के तमाम सांसद, विधायक, IAS, IPS, director, professor, engineer आदि के संस्था अछि, जे संभवतः 55 वर्ष सँ बेसी सँ निरंतर मिथिला के सर्वांगीण विकास लेल काज कऽ रहल अछि। 2024 में अखिल भारतीय मिथिला संघक 2 दिवसीय कार्यक्रम 21-22 दिसंबर को दिल्ली स्थित अंबेडकर इंटरनेशनल सेंटर में हर्षोल्लास पूर्वक संपन्न भेल। संस्था द्वारा तमाम दर्शक आ श्रोता संग अतिथि के लेल विश्व स्तरीय शाही चाय, नाश्ता, भोजन आदि के भव्य व्यवस्था कैल गेल छल, जे अमूमन साधारण बरियातियों के आब अवसर नहीं भेटैत अछि। आब पूछैत छी संस्था के अध्यक्ष श्री विजय चंद्र झा के जे की हुनक अनुभव रहल आ की दशा आ दिशा अछि मैथिल के। श्रीमान, आइ हम पुनः कहि सकै छी जे अखिल भारतीय मिथिला संघ भारत नहि बल्कि मैथिलके संस्था जते विश्व भरिमे अइ तकर सबसँ अव्वल, सब सर्वश्रेष्ठ संस्था मिथिला संघ, मिथिला अखिल भारतीय मिथिला संघ अछि, जकर कार्यक्रमके आइ अपने एकटा पुनः साबित केलहुँ हेँ। आब की कहऽ चाहै छी? अखिल भारतीय मिथिला संघ अपन स्थापना कालसँ लगातार ई कृत्य करैत आबि रहल अछि। आओर अहाँके पता अइ जे हुकुमदेव बाबूसँ अहाँके गप भेल हैत जे ओ की कहने हेता मैथिली आन्दोलन लेल आ मैथिलीके लेल। अहाँ बहुत ठाम जाइ छी, हमरा सबके ई हमेशा रहल है जे नव कलाकारके हमसब प्रश्रय दियै, आ से आइयो देखने हेबै 2टा बच्चाके हम नवका कलाकारके देलियै हँ। अखिल भारतीय मिथिला संघ मिथिलांचलक सर्वांगीण विकासके लेल कृत संकल्पित अछि, जकर अहाँ काल्हि शायद रही हमरा काल्हि देखलियै, शायद हमरा ख्यालसँ जे विद्वान सबके टेलीफोन लोक करा जे एहन परिचर्चा मैथिलीमे हम बहुत दिनके बाद देखलियै। जी बिल्कुल। तऽ एहन जे जते हमरा सबक एक्सपर्ट आयल रहै, जते विद्वान रहै, सब चाहे सब एकसँ एक छलाह है। आओर जाहि प्रकारसँ हमरा सब मिथिला मैथिलीके लेल काज कऽ रहल छियै से अहाँ सब सब जनै छी। हमरा सबके भगवानसँ प्रार्थना करै छियनि जे हमरा सबके सद्बुद्धि रहए जे हमसब आओर मिथिलाके लेल काज करी। अहाँ सुनने हेबनि काल्हि नीतीश कुमार जीके जे बाबा विद्यापतिके डंगा सब बजबै छथि, लेकिन हुनका डीह पर जाइ लए केओ तैयार नहि छथि, जकरा हमसब ग्लोबल मैथिलके माध्यमसँ हम सब गोटा मिलकऽ आइ स्मारक बनऽ जा रहल है। ओहि स्मारक सब बनलासँ सिर्फ बाबा विद्यापतिके डीह नहि, ओहिठाम गौतम कुंड, अहिल्या कुंड, गार्ग जनक अथी गार्गी जागबल स्थान सबके सबके प्रश्रय भेटतै, सभक ओहिठाम टूरिज्म रहतै, तऽ रुकऽके इंतजाम रहतै। हमरा सब एहने एहने काज करऽ चाहै छी आओर आगाँ भगवान सबके कहै छियनि जे हमसब करैत रही। आब जे नव जेनरेशन छथि, जे नव जेनरेशन मतलब कि जे छै हुनकर जीवन व्यस्त अछि, हुनका लेल सामाजिक कार्य करऽके लेल समय नहि अछि, हुनका सबके लेल अपने सब की योजना बना रहल छी, केना ई जिम्मेवारी किनका पर देब? आइयो अहाँ देखने हेबै जे हम अपील केलियै लोकसँ जे जे नौजवान सब छी, जे मिथिला मैथिलीसँ प्रेम रखै छी, हम आउ अहाँ सब हमर जे वर्तमान कम्युनिटी अइ, जे हमरा बुझना जाय जे हमरा संगे 6 महीना काज करत ओ सब, जे बुझना जाय तऽ हमसब सब पूरा हुनका सुपुर्द कऽ देबनि। अखिल भारतीय मिथिला संघ ओहिना खाली हाथ नहि सुपुर्द करतै। अपनेके पता अइ जे 3 करोड़के भवन बनि गेलैए, भवन बनलैए, 20 लाख टका हम फिक्स डिपोजिट कऽ देने छियै। आओर हमसब एखन फंक्शन केलहुँ हेँ, अहूमे अन्दाज करै छी जे 15-20 लाखसँ ऊपरे खर्च भेलैए। बिल्कुल। आओर जहन कि जनतासँ हम चन्दा नहि के बराबर लेलियै, हमरा मुश्किलसँ लगैए जे 10 से 12 आदमी 5 से 11 हजार केओ देने हेता, सबटा हम अनलहुँ हेँ एडवर्टीजमेंट वगैरह सब। लेकिन ओहि ऑर्गेनाइज एहि समाजके ई नियम फैसला करबाक छै जे हम ककरा संगे जाइ, या तऽ विद्यापतिके कन्हा पर जे जूता पहिर कऽ चढ़ै छनि तकरा संगे जाइ, या मिथिला मैथिली अखिल भारतीय मिथिला संघ से आगू। आइ अहाँके अपने पता हैत एहि प्रोग्रामके फेल करऽ लए 5टा फंक्शन भेलैए आइ दिल्लीमे, जे कहुना एतऽ लोक नहि जाय। हम 2-2:30 बजे तक हम ठीके घबरा गेल छलहुँ हेँ जे हे भगवान, 57 सालके हमर ई प्रसिद्धि भेल। लेकिन अपने देखने हेबै जते लोक छलै सीट पर, बाहरो छलैए, ठाढ़ छलैए। तऽ हमरा सबके काज कऽ कऽ देखाबऽ चाहै छी, लेकिन कहै छै कापर करब श्रृंगार पिया मोर अनहरे, जहन हमर जनते अनहरे छै तऽ हम करबै कथी। आइ अपील केलिए जे हमरा 5टा कमरा बनेबाक अछि एम्स वाला के लेल, जे पेशेंट अबै छै ककरो सुखबुगाहट नहि छै। फेसबुक पर देने छलियै तऽ केओ शुभकामना शुभकामना शुभकामना। विद्या अहाँके कहलहुँ विद्यापति बाबाके डीह बनऽ जा रहल छनि, हुनकर 18 कट्ठाके जमीन छनि, ओहिठाम हम भव्य महादेवके उगना विद्यापतिके मन्दिर बनबऽ जा रहल छी, जे हम 1 लाख रुपया देबऽ घोषणा केलियै यऽ। अहू लए हम अपील केने रहियै, शुभकामना शुभकामना शुभकामना। केओ 2टा पाइ दै लए तैयार नहि। अहाँ त्रिभुक्ति पत्रिका निकलैए, अहाँ देखैत हेबै त्रिभुक्ति पत्रिका जे 3 मासिक शोध पत्रिका छियै। सब संगठनसँ अपील केलियै जे अहाँ सब 15-15 कॉपी किनै जाइ जाउ। आइ तक एक गोटे केओ हँ नहि कहलकैए। आब ओ हमसब अपन जेना तेना ओकरा निभा रहल छी। 65,000 टका एक अथीमे लगै छै। लेकिन एहिठाम आब भगवानक दयासँ एहन व्यवसायी सब भऽ गेला है जो किछु कऽ सकै छथि, लेकिन ओसब कहै छै जे पट खुजए नहि बहुरिया दुबराए नहि, ओ सब अपन निश्चिन्त छथि। तैयो हम हारि नहि मानलहुँ हेँ। 57 साल एहि संगठन सङ्गे सेक्रेटरी बिना सेक्रेटरी एखन अध्यक्ष छी। 57 साल एहि ऑर्गेनाइजेशनके दऽ देलियै, अपन जीवन क्रीम लाइफ हम दऽ देलियै एकरा। लेकिन लोकके एखनो परसू खन एगोटा फेसबुक पर लिखलकै ओकरा हम टांग तोड़ि देबनि। तऽ आब एकटा नौजवान छै, ओ नौजवान छै, 22-24 सालके छै, ओ हमर टांग तोड़ि देत जे 57 सालसँ की केलहुँ हँ। अहाँ बताउ हमरा, हम की केलहुँ हँ से आइयो देखलियै कहलियै जे भाइ अष्टम अनुसूचीसँ लऽ कऽ कोशी महासेतुसँ लऽ कऽ बड़ी रेल लाइन लऽ कऽ सभटा काज हमसभ करेलहुँ हेँ। हमसभ प्रस्ताव दै छियै, सरकार करै छै। अहाँके उदाहरण 17मे 5टा मांग मांगने रही हम सरकारसँ, एम्स, एयरपोर्ट, विद्यापति डीह, मंडन भारती, पुनौरा धाम। अहाँके खुशी हैत जे 17मे घोषणा केलियै, 18मे जाकऽ तत्कालीन सरकार नीतीश कुमार सुशील मोदी जाकऽ 40 करोड़ 48 लाख टका दऽ कऽ आयल हथिन, जाहिमे 2टा धर्मशाला भरसला बनि गेलैए। एखन नीतीश मिश्रके कृपासँ ओतऽ बड़का काज होमऽ जा रहल यऽ। एयरपोर्ट बनि गेल, एम्स राजनीतिक चक्रव्यूहमे फँसि गेल छलैए, हमरा अन्दाज अइ जे ओहो बनि जेतै। विवाह विद्यापति मिश्रीके डीह भऽ गेलै, ओ लोकके नहि देखाइ छै तऽ हम की करबै। हमरा सब तऽ हमरा कोनो राजनीति नहि करबाक अछि, MLA MP पार्षद नहि बनबाक अछि, हमरा काज करबाक अछि, काज कऽ रहल छी, आगाँ भगवान मालिक छथिन। अंतिम सवाल के तौर पर सर, आइ भोगेंद्र बाबू के बारे में अपने की कहऽ चाहब? भूतो न भविष्यति। बिल्कुल। आब ने ने भोगेंद्र झा प्रभात झा भेला है, ने हैत कियो, आ हमरा ख्यालसँ ने भविष्योमे हैत। भोगेंद्र जीके जते प्रशंसा करी से हुनको ई समाज एहन अछि जे 5 साल स्थापना केलखिन, हमरा नहि बुझल रहए, 5 साल 7 साल ठेल कऽ रखलखिन हुनका। जहन हमरा पता लागल तखन हम 75मे 76मे हुनका गेलहुँ, हमरा सबके दुर्गत कऽ देला ओ सब विद्यापीठके सबटा प्रोफेसर सब रहै जे अहाँ सब संगठनके उधारि देलियै। हम माफी मंगलियै, तहियासँ एखन हमरा प्रतिज्ञा करेला, आ प्रतिज्ञा केला तऽ एखन तक भगवानक दयासँ ओ प्रतिज्ञाके निभा रहल छी। भोगेन जी ओ जे छलाह है, हमरा सबके बड़का गार्जियन छलाह है। हम जे अहाँके सामनेमे बाजि रहल छी ओ भोगेन जीके देन छियनि। हमर जे इज्जत प्रतिष्ठा भरल है ओ प्रभा झाके देन छियनि, जे हमरा पर जाबे तक प्रभा जी छलाह हम निश्चिन्त रहै छलहुँ हेँ। लेकिन ई समाज एहन घटिया समाज अछि जे विश्व मैथिल सम्मेलन होलै रहै, अपनेके ज्ञात है। बिल्कुल, बिल्कुल, लेकिन बिल्कुल। ओकरा हुनका ओ अढ़रन ढरन छलखिन हेँ। भोगेन जी बड़ा टाइट छलखिन हेँ, ओ केनो ककरो बात नहि मानै छलखिन हेँ। लेकिन प्रभा जी अढ़रन ढरन छलखिन हेँ, महादेव छलाह हेँ, हुनका जाके पट्टी पढ़ा देलकै, ओ प्रोग्राम कैंसिल करा देलकै। जहन हुन पौरका साल ओ भोपालमे रहथि, जहन 16 दिनमे हम फंक्शन केलहुँ प्यारेलाल भवनमे, शायद ओहिमे रही अहाँ रही, तखन प्रभा जी जे एलखिन तऽ देखलखिन तऽ प्रभा जी केलहुँ छियै, हमरा गलती मानला, घर पर एला आ कहला जे हम अहू सब नीक जकाँ हम प्रोग्राम करब कि हम विश्वास देबै से। लेकिन भगवानके विश्वास नहि छलनि हँ मंजूर। हमरा सबके बीचमे एकटा हमरा तऽ बहुत 6-7 सालक छोट छलाह हेँ, लेकिन एकटा गार्जियन, एकटा अभिभावक, मिथिला संघके चलि गेलै, संरक्षक छलाह हे। जतबे भोगेन जी लए हमरा आर पी यादवके लए दुःख अछि। आर पी यादवके नाम नहि लेनाइ बहुत पापक बात हेतै। आर पी यादव मधेपुराके छलाह हे, 19 साल जे अपन ओ सेवा देलखिन आ ओहन कट्टर जे गुणानंद ठाकुर दुनू एक पार्टीमे, गुणानंद जी कतबो दबाव देलखिन ओ नहि मानलखिन कभी हम अखिल भारतीय मिथिला संघमे रहब। तऽ एहि दुआरे हम राजेंद्र प्रसाद यादव, भोगेंद्र झा जी आओर हमरा ओहि समयमे जे स्टार्ट केने ललित बाबू, जमुना प्रसाद मंडल, छै बालेश्वर राम राम, डुमरलाल बैठाल, रामेश्वर ठाकुर, रामदुलारी सिन्हा, ईसब जे छलै से सब हुनकर हमसब याद करै छियनि। हम हुनका सबके बधाई दै छियनि जे हमरा एहि योगरक बनल। ई संगल पहिले कहलहुँ हेँ जे सिंगल ऑर्गेनाइजेशन देशमे छै, चेतना समिति बड़का पाइवला ऑर्गेनाइजेशन छै, लेकिन बहुत पब्लिकेशनो केलकैए, एकटा ओकर अद्वितीय काज छै। लेकिन ई इतिहास नहि छनि ककरो मंच पर 2टा राष्ट्रपति, 2टा प्रधानमंत्री, 6टा उपराष्ट्रपति, 7टा गृह मंत्री, 7टा स्पीकर लोकसभा, 3 स्टेट के मुख्यमंत्री, 3टा राजदूत आइ तक किनको मंच पर नहि गेल छनि ई मिथिला से। तैँ हम अपील केलियै जे एकर एहि इतिहासके अहाँ सब बचा कऽ राखू। हम जखन नव किछु पदाधिकारी सब जुड़ला है हुनको हम कहबनि जे एहिमे आइ बहुत गलती भेलैए, ओहि लेल हम समाजसँ क्षमा मङ्गै छियै। गलती चाहे ककरो द्वारे भेलै, हम ओकर अध्यक्ष छियै, गलती हम ओकरा मानै छियै। हम सब समाजसँ माफी मङ्गै छियै जे कोनो गलती भेलैए। ताहि दुआरे भोगेन जी, प्रभात जी, भूतो न भविष्यति, आर पी यादव भूतो न भविष्यति, हम तीनू महर्षिके प्रणाम करै छियनि आओर आशा करै छी जे जतऽ हेता ओ सब, अगर ओ देखैत हेथिन जल सम अहाँके वेद पुराण कहैया तऽ हमरा ख्यालसँ हुनको छाती जुड़ायल हेतनि जे हम हमर जे प्रतिज्ञा केलक तकरा निभा रहल छी। लोकके किछु होइ, भोगेन जी सङ्गे प्रतिज्ञा करेने रहथि ओकर हम बढ़ि रहल छी एखन तक। ई 76 सालके उम्रमे ओपन हार्ट सर्जरी भेलै तखन हम बौआ रहल छी, कऽ रहल छी। एहि नौजवान सबके लाज हेबाक चाहियनि, सीखक चाहियनि। हम एना कहै छी जे भाइ किछु करू, सीखू। आब जो नहि करता, पूरा काज दऽ देलियनि अहाँ करू ई काज। एते इंडिपेंडेंसी ककरो अध्यक्ष नहि ककरो दै छै। एहिसँ पहिले 2 करोड़ टका खर्च भेलै, विजय चंद झा 1टा टका खर्च नहि केलकै, एकटा चेक पर साइन नहि केलकै। मिथिला संघके इएह इतिहास छियै। लेकिन भगवान हमरा एते सामर्थ्य देने छथि, एते लोक आइ तक सिंगिल लोक छी जे केओ M P, M L A, minister ई नहि कहत जे हमरा से सेंट्रल स्कूलमे एडमिशन करबऽ लए अयला आ हमरा कोनो पैरवी लए अयला। भगवान दास भोगेन जी, निखिल कुमार, उज्जवल मिश्रा, ओसब तते सामर्थ्य दऽ गेल छथि जे एखनो लोकके दिन राति काम करै छी। ककरो बापक नहि दिन छै 200 लोकके नौकरी धरेतै डी डी ए मे। 50टा I T I हर जाबै छलहुँ नौकरीमे करबै छलहुँ हेँ। तऽ हमरा सबके भोगेन जीके ई कृपा छनि, आर पी यादवके कृपा छनि, प्रभात जीके कृपा छनि। हम सबके प्रणाम करै छियनि, सबके प्रणाम करै छियनि। बहुत बहुत धन्यवाद। अपने स्वतः सर्वज्ञ छी, तथापि एक सर्वश्रेष्ठ संस्था के एक ईमानदार अध्यक्ष के आप बीती अपने सुनल। संभवतः जरूरत अछि युवा पीढ़ी के आत्मचिंतन करबाक। एहि कार्यक्रम के शेष भाग देखऽ लेल अपने चैनल के सब्सक्राइब करी आ मिथिला टीवी जे संभ्रांत मैथिल के एक अनुशासित आ विश्वसनीय पसंदीदा चैनल अछि ताहि पर न्यूज देखी। अपने अंत तक तटस्थ रहल ताहि लेल अपने के धन्यवाद। हे प्रत्यक्षदर्शी, जँ अपने के ई वीडियो नीक लागल तऽ तत्क्षण सब्सक्राइब कयल जाउ। मिथिला टीवी के संपर्क सूत्र अछि 9971362584। पता अछि W W W dot Mithila TV dot word press dot com. Facebook पर रिक्वेस्ट भेज सकै छी मिथिला एम एस टीवी। संपादक श्याम सुंदर झा, उप संपादक विभा झा। धन्यवाद।